कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। संविधान सभाक निर्वाचन में थ्रेशहोल्ड लाउनाइ उपयुक्त नहि छै, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष ठाकुर के कहब। लिंग पहिचान क भ्रूण हत्या में संलग्नता रहल आरोप लागल जनकपुरक चिकित्सक चौधरी विरुद्ध कार्रवाई के मांग कर रहल अधिकार कर्मी के पुलिसक धमकी। राजश्री बैंक सब के संग ठगी कर रहल एकटा खाता संचालक के आरोप। जातीय पहिचान आ प्रतिनिधित्व के लेल आदिवासी जनजाति सब फेर से उतरत आंदोलन में। प्रचंडक थप्पड़ लगौने पदम कुमार द्वारा अपन मुद्दा फिर्ता लेबा आग्रह। आ डॉन गणेश लम्हा चुनाव जीतत फोरम नेपाल फोरम लोकतांत्रिक अध्यक्ष गच्छेदार के कहब। आरोप लगैते में पार्टी से लम्हा के निष्कासित नहीं करब हुनक स्पष्टोक्ति। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर कहने जे संविधान सभा के निर्वाचन में थ्रेशहोल्ड लगौनाइ उपयुक्त नहि छैक। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी थ्रेशहोल्डक विपक्ष में छैक, अध्यक्ष ठाकुर बतौने छलखिन। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सप्तरी राजविराज में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में बोलैत अध्यक्ष ठाकुर जाहि अवस्था में संविधान सभा के पहिल निर्वाचन भेल रहैक ओहि अवस्था में दोसर निर्वाचन करबा पर जोर देने छलखिन। छोड़ दल तथा असहमत पक्ष के सहमति में लाबऽ के प्रयास करैत अधिक सहभागिता सुनिश्चित करबा पर वो जोर दैत चुनावक संबंधी अध्यादेश जारी क चुनावक मिति घोषणा करबा लेल वो सब संग मांग केने छलखिन। अगहन के पहिल सप्ताह में निर्वाचन देशक आवश्यकता से उल्लेख करैत निर्वाचनक माध्यम सँ जनता में विद्यमान अनिश्चितता तत्काल हटाबऽ पर ठाकुर जोर देने छलखिन। एकै लक्ष्य एकै आवाज रहल मधेशवादी दल सबके एकेबता करा कऽ सहकार्य करैत आगू बढ़ब मधेसी जनता के अपेक्षा एखनुका राजनीतिक आवश्यकता रहल हुनक जोर छलनि। फौजदारी अभियोग लागल व्यक्ति सबके संविधान सभा के उम्मीदवार बनाबऽ से रोकब वृहद शांति समझौता विपरीत हेतैक ठाकुर बतौने छलखिन। सत्य निरूपण तथा मेल मिलाप आयोग द्वारा राजनीतिक आ गैर राजनीतिक मुद्दा के विषय में निर्णय नहि होबऽ धरि एहि पर बंदिश नहि लगाबऽ के धारणा व्यक्त केने छलखिन। लिंग पहिचान क भ्रूण हत्या करबाक कार्य में संलग्नता आरोप रहल लागल जनकपुरक चर्चित प्रसूति विशेषज्ञ डॉक्टर चौधरी ऊपर कार्रवाई के मांग करैत अधिकार कर्मी सब आगू बढ़ल अछि। अधिकार कर्मी सभक अनुसार चौधरी ऊपर कार्रवाई करबाक लेल विभिन्न निकाय में उजरी दर्ता कराबऽ गेलाक बादो कोनो निकाय उजरी दर्ता करबाक लेल तैयार नहि भऽ रहल अछि। चौधरी ऊपर कार्रवाई के लेल उजरी दर्ता कराबऽ जिला प्रहरी कार्यालय धनुषा पहुंचल अधिकार कर्मी सबके प्रहरी नायब वीक्षक नरेन्द्र राजप्रीति धमकी देने अधिकार कर्मी सब स्वयं बतौलिया अछि। एकटा डरायल अधिकार कर्मी कहलनि जे नायब उपरीक्षक उप्रेती कहलथि पुलिसक काज सेहो आब अधिकार कर्मी सब कऽ रहल छैक। डॉक्टर चौधरी गर्भपतन नहि करौने दावा करलाक बादो प्राप्त प्रमाणक आधार पर अवैध रूप सँ गर्भपतन कराओल गेल रहस्य सार्वजनिक भेल छल। पीड़ित पक्षक कानूनी सलाहकार अधिवक्ता रेखा झा के अनुसार गर्भपतन कराओल गेल महिलाक साउस संग कयल गेल बातचीत के वीडियो रिकॉर्ड सँ एहि रहस्य के खुलासा भेल अछि। वीडियो रिकॉर्ड अनुसार डॉक्टर चौधरी अल्ट्रासाउंड क कऽ बेटी रहल बतौने आ पहिले सँ चारिटा बेटी रहलाक कारणे साउस गर्भपतन करबा लेल आग्रह केने अधिवक्ता झा बतौने छलीह। विगत बैशाख में महोत्तरी जिलाक सहरबा निवासी चंदा झा एकटा गर्भवती महिला के भ्रूण पहिचान कऽ डॉक्टर चौधरी अपने क्लिनिक में गर्भपतन करौने आरोप लागल अछि। मुदा गर्भपतन कराओल गेल बच्चा बेटा रहलाक कारणे गर्भपोतन में संलग्न चिकित्सक बच्चा के लिंग काट कर देखौने पीड़ित के भागिना ललित झा के दावा छै। पीड़ित परिवार के क्षतिपूर्ति स्वरूप 1 लाख नगद उपलब्ध कराबा के डॉक्टर चौधरी आश्वासन देने बताओल गेल अछि। एम्हर जनकपुर में काल्हि पत्रकार सम्मेलन कऽ डॉक्टर चौधरी हुनका बदनाम करबाक लेल नियोजित रूप से ई हल्ला फैलाओल गेल दावा केने छलीह। जनकपुर में संचालन में रहल राष्ट्रीय सेविंग एंड इन्वेस्टमेंट कोऑपरेटिव limited सब साधन से ठगी करैत आबि रहल रहस्य सार्वजनिक भेल अछि। राष्ट्रीय में कार्यरत कर्मचारी द्वारा सब साधन के विभिन्न प्रलोभन देखा खाता खोलायब आ पैघ रकम जमा भऽ गेलाक बाद विभिन्न कागजात में धोखा से हस्ताक्षर करबैत रकम नहि देबाक समस्या देखल गेल अछि। एहि काज में जनकपुरक शाखाक प्रमुख रामप्रीत महतो की सेहो संलग्नता देखल गेल अछि। बेर बेर सब साधन के विभिन्न बहाना में दुख दैत आबि रहल लाख कारणे विवाद में पड़ैत राष्ट्रीय के दोसर ठगी धंधा के पर्दाफाश भेल अछि। राष्ट्रीय बैंक में मरीद अंसारी नामक व्यक्ति के दैनिक 100 रुपया जमा करवाला खाता कर्मचारी भुवनेश्वर प्रसाद गुप्ता के मार्फत संचालन केने रहैक। खाता में करीब 40,000 रुपया जमा भऽ गेलाक बाद गुप्ता अंसारी से 50,000 रुपया सापट मंगने रहैक। रुपया सापट नहि देलाक बाद लोन के नाम पर धोखा से राष्ट्रीय के कागज पर हस्ताक्षर करा कऽ 40,000 रुपया निकालने बुझबा में आयल अछि। अंसारी के अनुसार गुप्ता हुनक पासबुक मांगि कऽ लऽ जेबाक संगे किछु कागजात पर हस्ताक्षर सेहो करने छलखिन। ओ पढ़ल लिखल नहि रहलाक कारणे कागजात पर हस्ताक्षर कऽ देने आ ओहि कागजात के आधार पर गुप्ता 40,000 रकम निकालने अंसारी दावा केने छलखिन। रकम निकालऽ के समय में स्थानीय शाखा के प्रमुख महतो हुनक कर्मचारी रकम छोड़ा कऽ अंसारी के देने बतबैत आबि रहल छैक। एकटा कर्मचारी के अनुसार महतो के विषय में एहि प्रकारक विवाद सब कार्यालय में अबैत रहल छल। आदिवासी जनजाति के प्रतिनिधित्व घटाबऽ के किसिम से नया संविधान सभा गठन होबऽ नहि देबा आदिवासी जनजातिक अगुवा सब चेतावनी देलक अछि। राजधानी में आयोजित आदिवासी जनजाति महासंघक नेपालक चुनौती आगामी रणनीति विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में जनजाति नेता सब 1% थ्रेशोल्ड कोनो भी हालत में मान्य नहि हत बतबैत समानुपातिक तरफक संख्या घटाबऽ के नहि मिलत जोर देने छलखिन। संगे कार्यक्रमक सहभागी सब जातीय पहिचान आ प्रतिनिधित्व के सुनिश्चितताक लेल एखन के राजनीतिक परिस्थिति के संबंध में ठोस धारणा बना कऽ अगाडि बढ़ आदिवासी जनजाति महासंघक नयाँ नेतृत्व के सुझाव देने छैक। आदिवासी जनजाति महासंघ नेपालक अध्यक्ष नरेन्द्र कुमार जातीय पहिचान के लेल अपने सब फेर से आंदोलनक तैयारी कऽ रहल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के थप्पड़ मारने तारीख दोहरहल बागलुङ के पद्म कुमार अपन मुद्दा फिर्ता लेबा आग्रह केने छैक। राजधानी के सम्बाल डबली में पत्रकार सम्मेलन के आयोजना कऽ कुबर काठमाडौँ जिला प्रशासन कार्यालय में तारीख ढोरलाक कारण बंधक जका रहलाक कारण निर्बाध रूप से सामान्य जीवन जीवा के मांग केने छैक। पत्रकार सम्मेलन में कुबर आब मुद्दा नहि खेपब आ तारीख में समेत नहि जायब बतौने छलखिन। 15-15 दिन में अपने तारीख में नहि जा सकलाक कारण ओहि के बाद आबय वाला समस्या के समेत सामना कर अपने तैयार रहल बतौने छलखिन। अपन मुद्दा छोट मुद्दा गंभीर रहलाक कारणे अध्यक्ष प्रचण्ड आ माओवादी पार्टी छलफल कर बजौला पर अपने जाय लेल तैयार रहल बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा एकीकृत नेकपा माओवादी के कारण देश में संकट उत्पन्न भेल आरोप लगौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी सहमति के कार्यान्वयन में नहि लाबधरि देश निकास नहि पायत हुनक टिप्पणी छलनि। प्रेस यूनियन कास्की आइ पोखरा में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में नेता देउवा शैवी निर्वाचन के समेत विभिन्न अराजक क्रियाकलाप सब सृजना क एकीकृत नेकपा माओवादी निर्वाचन के स्थगित केने आरोप समेत लगौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी निर्वाचन में हार के डर से देशभर कैंपस में तालाबंदी कऽ निर्वाचन होबा नहि देबऽ के वातावरण कऽ रहल देउवा आरोप लगौने छलखिन। मधेसी यादगार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार डॉन गणेश लामा के सरकार से फंसावा के काज भऽ रहल आरोप लगौने छलखिन। विभिन्न पार्टी से लामा के मनोबल गिरावा के काज भऽ रहल बतबैत ओ गणेश लामा के विषय सब जुरिस्ट के विषय रहल बतौने छलखिन। एखन लामा के फंसावा के लेल राज्य पक्ष टॉर्चर दऽ रहल हुनक कहब छलनि। लामा काभ्रे से चुनाव जीतऽ वाला पार्टी के एक नेता रहल कहैत ओ आरोप लगिते में लामा के पार्टी से नहि हटायल जायत स्पष्ट केने छलखिन। अकुत संपत्ति कमौने आरोप में संपत्ति शुद्धिकरण विभाग लामा सहित 5 गोटे डॉन विरुद्ध विशेष अदालत में मुद्दा दायर केने छल। उच्च स्तरीय राजनीतिक समितिक सदस्य समेत रहल नेकपा ड्यास माओवादी अगाडि घुसकने कोनो मांग पूरा नहि हैत हुनक कहब छलनि। आइ से लागू होबय जकाँ नेपाल विद्युत प्राधिकरण लोड शेडिंग के समयावधि घटौलक अछि। यह वर्ष बरसात जल्दी शुरू भेलाक कारणे नाला तथा नहर में पानी के बहाव बढ़लाक कारणे विद्युत के पूर्ण रूप में चला लगलाक बाद लोड शेडिंग के समय घटाओल गेल प्राधिकरण जनौलक अछि। बिजली उत्पादन बढ़लाक बाद प्राधिकरण करैत आयल दैनिक 8 घंटा के लोड शेडिंग घटने प्रवक्ता शेर सिंह भाट जानकारी देने छलखिन। उद्योग समय होइत आयल दैनिक 12 घंटा के लोड शेडिंग घटाकर 10 घंटा कायम कयल गेल प्रवक्ता भाट जानकारी देने छलखिन। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। संविधान सभा के निर्वाचन में थ्रेशहोल्ड लौनाइ उपयुक्त नहि छै, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष ठाकुर के कहब। लिंग पहिचान क भ्रूण हत्या में संलग्नता के आरोप लागल जनकपुरक चिकित्सक चौधरी विरुद्ध कार्रवाई के मांग कर रहल अधिकार कर्मी सबके पुलिसक धमकी। राष्ट्रीय बैंक सब साधन के संग ठगी कर रहल एकटा खाता संचालक के आरोप। जातीय पहिचान आ प्रतिनिधित्व के लेल आदिवासी जनजाति सब फेर सँ करत आंदोलन। प्रचंडक थप्पड़ लगौने पद्म कुमार द्वारा अपन मुद्दा फिर्ता लेबा आग्रह। आदन गणेश लामा चुनाव जीतत फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष कचिदारक कहब। आरोप लगेबे में लामा के पार्टी सब नहीं हटायब हुनक स्पष्टोक्ति। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होते। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचार दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबेटा करब। ताधरि के लिए सुनते जानकी फेम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति।